नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर और हम छी ललित नारायण झा। यूपीएससी अर्थात संघ लोक सेवा आयोग और बीपीएससी अर्थात बिहार लोक सेवा आयोग के प्रतियोगी जे छात्र छात्रा छथि तकरा संग संग नेट के मैथिली भाषा से जे केओ गोटा तैयारी कऽ रहल छथि हुनका लोकनिक लेल पाठ्य पुस्तक पर आधारित हमरा सभक एहि कार्यक्रम में एक बेर फेर से अपने लोकनि के बहुत बहुत स्वागत अछि। आइ फेर हमरा सब भाषा विज्ञान दिस चलै छी और भाषा विज्ञान में पछिला जे वीडियो छलै ताहिमे सर जॉर्ज इब्राहिम ग्रियर्सन के जे छै से हमरा सब मत जनने रहियनि जे ग्रियर्सन के भारोपीय भाषा पर की हुनकर जे छै से मंतव्य छलनि हेँ। और अगिला वीडियोमे अर्थात अजुका जे वीडियो छै हमरा सभक ताहिमे हमरा सब डॉक्टर सुनीत कुमार चटर्जी के की केना मंतव्य छनि ताहि पर हमरा सब प्रोफेसर डॉक्टर नारायण झा के मादे जे छै से हमरा सब व्याख्यान सुनब जे की केना सुनीत कुमार चटर्जी के जे छै से की केना हुनकर अपन मंतव्य छनि। डॉक्टर सुनीत कुमार चटर्जी जे ग्रियर्सनक जे मत छल ओहि मतमे संशोधन केलनि। हम ई नहि कहब जे खारिज केलनि, संशोधन केलनि। मॉडरेट मने परिशोधनक काज ओ केलनि। आ आधुनिक भारतीय आर्य भाषाके डॉक्टर सुनीत कुमार चटर्जी जे भारतीय भाषा शास्त्रमे बहुते प्रतिष्ठित नाम अछि डॉक्टर सुनीत कुमार चटर्जी। डॉक्टर सुनीत कुमार चटर्जी आधुनिक भारतीय आर्य भाषाक वर्गीकरण एहि तरह केलनि। उदिच, प्रतिच, मध्यदेशीय, प्राच्य आ दक्षिणात। उदिच के की अर्थ, उदिच ककरा कहबै? वस्तुतः ई जे वर्गीकरण अछि ई दिशामूलक अछि, दिशा पर आधारित अछि। उदिच के अर्थ भेल उत्तर पश्चिम क्षेत्र, उत्तरी क्षेत्र। ई उत्तरी क्षेत्र भेल उदिच। प्रतिच के अर्थ भेल पश्चिम दक्षिण के क्षेत्र, ओहिठाम जे भाषा के विकास भेल। मध्य देशीय मने मध्य भाग, मध्य क्षेत्र। प्राच्य मने भेल उत्तर पूर्व क्षेत्र आ दक्षिणात मने भेल दक्षिण क्षेत्र। हमसब अबै छी फेर उदिच में, जे उत्तरी क्षेत्र जकरा मानि रहल छियै, एहिसँ निकलल सिंधी भाषा, लहंदा भाषा, पश्चिमी पंजाबी जे पैसाची के अंतर्गत छल। एहिसँ अगिला डायग्राम में, अगिला तालिका में जे पैसाची के अंतर्गत छल वएह एहिठाम उदिच के अंतर्गत आयल अछि। अहाँ देख लियौ तालिका में सिंधी, लहंदा, पश्चिमी पंजाबी। प्रतीच भेल पश्चिम दक्षिण क्षेत्र, एहिमे आयल गुजराती, राजस्थानी आ पश्चिमी हिंदी। ग्रियर्सन के जे छल एहिसँ पहिने ओहिमे ई कतय आयल छलै? सौरसेनी के अंतर्गत। देख लियौ, मिलान कऽ लियौ। मध्य देशीय, एहिमे हिंदी, ब्रज आ अवधि। हिंदी, ब्रज आ अवधि कनेक अंतर छै। मने ग्रियर्सनमे आ सुनीत कुमार चटर्जीमे कनेक अंतर ई अछि, ग्रियर्सन जतय भोजपुरीके अर्धमागधीके अंतर्गत देने छलाह, ओहिठाम ई मागधीके अंतर्गत आनिके राखि देलनि। ओना मागधी अर्धमागधी प्राच्यके अंतर्गत आयल अछि। प्राच्य के अर्थ भेल उत्तर पूर्व क्षेत्र, उत्तर पूर्व क्षेत्र प्राच्य के अंतर्गत भेल आ एहिमे मागधी अर्धमागधी दुनू समाहित अछि। तेँ एहि डायग्राममे भोजपुरियो आयल अछि, बंगला, उड़िया, असमिया, मैथिली, मगही आ भोजपुरी। दक्षिणात के अंतर्गत भेल दक्षिणक क्षेत्र अर्थात मराठी। यह अछि अहाँके सुनीत कुमार चटर्जी के मतानुसार आधुनिक भारतीय आर्य भाषाके केना केना विकास भेलै आ कोन कोन भाषा कोन कोन मध्य एशियामे कोन एलै, प्राच्यमे कोन एलै, दक्षिणात्ममे कोन एलै, ई ओ देखेलखिन। आशा नहि, पूर्ण विश्वास अइ जे वीडियो अहाँ सबके बहुत नीक लागल हैत आओर डॉक्टर सुनीत कुमार चटर्जीके जे जे हुनकर व्याख्यान छलनि, जे हुनकर मंतव्य छलनि, तकरासँ अपने सब परिचित भेलहुँ। अगिला जे अंक छै ओहिमे हमरा सब डॉक्टर सुभद्र झा आओर पंडित गोविंद झा के जे भाषा वैज्ञानिक, जे जानल मानल भाषा वैज्ञानिक छथि, हुनका लोकनिक की मत छै से हमरा सब अगिला वीडियोमे देखबै। अपने लोकनिसँ आजुक अंकमे एतहिए विदा लेब आओर एकटा बात आओर कहब जे वीडियोके जे छै से अपने सब बेसीसँ बेसी लाइक, शेयर आओर सब्सक्राइब जरूर करी, कारण मैथिलीमे जे छै से पाठ्यपुस्तकके कतेक अभाव छै से अहाँ सबसँ बेसी केओ नहि जानि सकैत अछि, कारण ई वीडियो अहीं लोकनिक जे छै से मांग पर हमरा सब लऽ कऽ आबि रहल छी, तऽ तैँ अपने सब बेसीसँ बेसी जे छै से एकरा प्रचारित प्रसारित करी। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।